छियै सामने जे छै से पूरा विश्व हिन्दू परिषदके जतेक भी सदस्य सब बजरंग दलके सबटा आदमी एहि जगह पर मे छै से आबि कऽ पूरा तैयारी कऽ रहल छथि। आओर ई हम सहयोगीके कहबनि पूरा देखेबाक प्रयास करता जे एहि प्रकारके एहि जगहके माहौल छै, सुन्दरता छै, एहि प्रकारसँ जे छै से पूरा चूँकि मिथिलासँ राम भगवानके सम्बन्धक जो हमसब बात करी तो अनोखा रहलैए। आओर जते भी गाँवमे मन्दिर छै, जते भी गाममे मन्दिर छै, सब गाँवके मन्दिर पर 22 जनवरी के दिन सब अपन अपन मन्दिर पे दीपोत्सव और हरेक गाँवमे हरेक घरमे दीपावली मनायल जेतै। ताहि दुआरे 22 के ओतऽ नहि जायल जेतै। सब गोटेसँ इएह आग्रह करब 22 तारीख के दिवाली मनाउ, हरेक मन्दिर पर धूमधाम से कीर्तन भजन हेबाक चाही, भव्य रूप से आरती हेबाक चाही और प्रसाद वितरण करू। और राम लला के हमसब पुनः 500 साल के बाद फेर से विराजमान हुनका अपन जगह पर कऽ रहल छियनि और 22 तारीख के हुनकर प्राण प्रतिष्ठा करबनि। उएह के उपलक्ष्य में हरेक सनातनी के परिवार में एहि बात के न्योता भेजे के कोशिश हमसब कऽ रहल छी जे हरेक सनातनी 22 तारीख के बाद अपन उपयुक्त दिन में जाकऽ रामलला के दर्शन कऽ सकै छथि और अपन यानी कि पुण्य के भागी बनि सकै छथि। जय मिथिला, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। आइ हमसब नवादा गाँव में छी और नवादा गाँव में अहाँके देख बता दी जे अयोध्या से जे कलश एलैया और ओकरा घर घर वितरण कयल जेतै, ई विश्व हिंदू परिषद और सह बजरंग दल के द्वारा जे छै से ई पूरा चीज एलैया। और हमरा पाछू देख रहल छी अहाँके आवाज ओहिना आबि रहल छै और पाछू जे छै से देख रहल छियै जे छै सबटा कलश लऽ कऽ मोटरसाइकिल पर मे सबटा आदमी प्रत्येक गाँव और प्रत्येक बेनीपुर प्रखंड के जतेक भी गाँव छै सब गाँव के एकटा मंदिर पर राखल जेतै और प्रत्येक घर में ओ चावल के ओ अक्षत के वितरण कयल जेतै। ई अक्षत अयोध्या से एलैया और अयोध्या से जे छै से ई अक्षत के आनि कऽ एहि जगह पर सौंसे पूरा वितरण कयल जेतै। और हमरा पाछू अहाँ सबके देखाइत हैत, ई देख रहल छियै सामने जे छै से पूरा विश्व हिंदू परिषद के जतेक भी सदस्य सब बजरंग दल के सबटा आदमी एहि जगह पर मे छै से आबि कऽ पूरा तैयारी कऽ रहल छथि। और ई हम सहयोगीके कहबनि पूरा देखेबाक प्रयास करता जे एहि प्रकारके एहि जगहके माहौल छै, सुन्दरता छै, एहि प्रकारसँ जे छै से पूरा चूँकि मिथिलासँ राम भगवानके सम्बन्धक जो हमसब बात करी तो अनोखा रहलैए। और एहि प्रकारसँ जे छै से अहाँ सबके लगातार देखा रहल छी जे मिथिलाञ्चलसँ अक्षत ओहि जगह पर अहिना गेल छलैए और ओहि जगह पर मे ओहिठुमासँ ओहि अक्षतके कलशमे जे छै से प्रारूप देलाके बाद आनल गेलैए और एकरा प्रत्येक घरमे कलशके रूपमे स्थापित कयल जेतै। बाकी हमसब आगू चलै छी और बजरंग दल और विश्व हिंदू परिषदके सदस्य सब छथि, हिनका संग संग हमसब जे छै से बातचीत करब और जानऽ चाहब जे एकर की उद्देश्य छै और किएक ई आनल गेलैए और एकर की केना छै, सबटा चीज अपने सबके बीच राखबाक प्रयास करब। और चलै छी आगू। एखन हमरा सबके बीच बजरंग दल के सब विश्व हिंदू परिषद के अध्यक्ष छथि के ई आइ जे ई कलश शोभा यात्रा निकाललियै अहाँ सब, एकर की उद्देश्य? उद्देश्य जे हमर सबके राम लला के हमसब पुनः 500 साल के बाद फेर से विराजमान हुनका अपन जगह पर कऽ रहल छियनि और 22 तारीख के हुनकर प्राण प्रतिष्ठा करबनि। उएह के उपलक्ष्य में हरेक सनातनी के परिवार में एहि बात के न्योता भेजे के कोशिश हमसब कऽ रहल छी जे हरेक सनातनी 22 तारीख के बाद अपन उपयुक्त दिन में जाकऽ रामलला के दर्शन कऽ सकै छथि और अपन यानी कि पुण्य के भागी बनि सकै छथि। ई अक्षत अक्षत जे अहाँ सब एखन मंदिरे मंदिरे पहुँचा रहल छी आ कहि रहल छियै जे मानि लिअ ई श्री राम जन्मभूमि के मंदिर जे बनि रहल छै, रामलला के 22 तारीख के जे प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम छै जकर ई हकार दऽ रहल छै, एकर की की केना छै? मानि लिअ चूँकि 22 तारीख के प्रधानमंत्री कहि रहलखिन 22 तारीख के नहि आबै लए, आगू आबै लए, और अहाँ सब ऐलान कऽ रहल छियै जे 22 तारीख के जे छै प्राण प्रतिष्ठा के लेल चलै के छै, एकर की केना छै? 22 तारीख के प्राण प्रतिष्ठा के लेल चलै के नहि छै। जते भी गाँव में मंदिर छै, जते भी गाँव में मंदिर छै, सब गाँव के मंदिर पर 22 जनवरी के दिन सब अपन अपन मंदिर पे दीपोत्सव और हरेक गाँव में हरेक घर में दीपावली मनायल जेतै। ताहि दुआरे 22 के ओतऽ नहि जायल जेतै। सब गोटेसँ इएह आग्रह करब 22 तारीख के दिवाली मनाउ, हरेक मंदिर पर धूमधाम से कीर्तन भजन हेबाक चाही, भव्य रूप से आरती हेबाक चाही और प्रसाद वितरण करू। और ई अक्षत वितरण करैके कार्यक्रम एहि दुआरे छै जे 22 जनवरी के बाद समस्त लोकनि के हकार छै जे अयोध्या राम मंदिर एक बेर देखै ले और घूमै ले जरूर जइयौ। चलू, ई लगभग 500 साल पहिले से जे ई लड़ाई छलैया जाहि पर में जीत हमरा सबके हासिल भेल हन और वएह के उत्साह एखन हमरा सबके हर एक जगह पूरा देशमे देखैके लेल भेट रहल यऽ। जरूरी नहि छै जे अयोध्येटामे, हर एक जगह जे छै से देखैके लेल। हम सहयोगी के कहबनि कनि एहि कात घुमैत आओर एहि कात देखा दै छी। ई रथ जे छै से एखन सब जगह जा रहल छै आओर सब जगह जे छै से एहि प्रकारके और सामने छै से मंत्रोच्चारण भऽ रहल छै। अहाँ सबके लगातार देखा रहल हैत। आओर एहि के संग जे छै से ई हमर सबके इएह आगे यऽ जे 22 जनवरी, 22 जनवरी के सब गोटा जे छै से अपना अपना गांव के मंदिर पर में सुंदर से जे छै से दीपोत्सव मनाबी। और जहिना त्रेता में श्री राम जी जखन वनवास से वापस आयल छलखिन यऽ और दीपोत्सव भेल रहे, दिवाली भेल रहे, तहिना देश में एक बेर और एक बेर एक दिन और जे छै से 22 जनवरी के दिवाली मनाबी, यह आग्रह करब। एक संग जय मिथिला, जय हिंद।